गौ मैया, गौ मैया, बाप रे बाप, जाड़सँ देह थर थर काँपैए। बाप रे बाप, धियापुता गठुआ गेलै गौ बाबू, सब लोहा भए गेलैए हाथ पैर ठरि कऽ। आब कोन उपाय करबै? सलाइयो काठी नहि छै एकोटामे गौ, सबटा खूक कए देलकै। धियापुता कोना कऽ फेक दै छै, नहि फेक दै छै, मसुआ गेलै, एकोटा बरबो नहि करै छै। आब केना कऽ घूरो जे करबै से आब केना करबै? जाइ छियै परदेशवाली दीदीके देखबै भरिसक, ई तऽ हर बखत घूर केने रहै छै गोहालीमे ने। जाइ छियै, नहि हेतै तऽ ओकरे अथीसँ आगि लए लेबै आ घूर कए लेबै। देखै छियै केहन कह कह आगि छै गौ मैया सब, लए लै छियै आगि। जरनो लए लै छियै, केहन नीक जरना लागल छै बूटवला। हैया के छियै हमरा घूरा लइए? आँय देखी, एको बेर बाजै छै उनटि कऽ ताकबो नहि करै छै, केहन ढिठगर छै देखो। हैया के छियै? अहीँके कहै छी यै गौ बाबू सब, हमर कंठ सुखि गेल तेँ ई बजै नहि छै। गौ मैया गौ, देख गेलै, हम कहलियै चुपे चाप लए लै छी, टोकिए देलकै। हैया अहीँके कहै छी, ऐ देखी अंगना से जे हल्ला करै छै से अहाँ नहि सुनै छियै? आँय कथी लए हमरा घूर मे सागि लै छियै? हे ये घूर पजारबै, ये देखै छियै धिया पुता सबटा सलाइ काठी मसुआ देलकै, पानि तानि मे धए कऽ भिजा देलकै, बरबे नहि करै छै एकोटा। कनि आगि लै लए एलियै, की भए गेलै से? की हेतै, एहि आगि मे खर्चा लगल छै कि मंगनिये मे भूर भए गेल छै, आगि भए गेल छै? गौ मैया सब एना किया बाजै छै ई भोरे भोर प्राते पहर? देख आइ की लै लए एलियै, कोन एहन सम्पत्ति लए लेलियै एकर? देख कोन खर्चा भए गेलै एकर, आगि तऽ जरि कऽ छाउरे भए जाइ छै। हे यै एहन बात केना के बाजै छियै? अहाँके मुँह मे मेच नहि पड़ैया? कहै छै कोन खर्चा भए गेल। अहाँ सुनबै से जे कते लगत लगल छै घूर मे। गौ मैया सब ओहिमे कोन लगत लागल छै? के नहि घूर करै छै? बाप रे बाप, देखो। हे यै एक दिन जन रखलियै, 500 रुपैआ देलियै, भरि पेट खाय लए देलियै, जलखै आ कल्लो से भेल, आ तब से 200 के मट्टी तेल देलियै यऽ अपना बाल बच्चा खातिर घूर केलियै कि अहीँके धिया पुता खातिर घूर केलियै हम? बाप रे, एक रति आइ की मांगे ले एलियै, देख कते उलहन उपरा सुनबै के शुरू कए देलकै। अते दिन जे पानि जे पीलियै 6-6 महीना हमरा अंगना मे आबि आबि कऽ अपन कल जे भंगठल रह से कतऽ गेलै? आँय से कहियो तऽ। हैया हमरा एहन उलहन दै छै यै? आँय अहाँके मुर्गी जे 2 महीना हमरा बाड़ी मे चढ़ल से केना भेलै? आँय से बात बिसरि गेलियै? हैया हमर मुर्गी जे अहाँके बाड़ी मे चढ़ै लए गेलै, आँय अंडा जे दै छलै तऽ भना तरि तरि कऽ खेलियै हेर कऽ, आँय तऽ से कतऽ गेलै? से एको दिना हम कहलू मुर्गी हमर आ अंडा अहाँके? हैयै बाजैया केहन कऽ। अहाँके मुर्गी छलै तऽ किया ने बान्हि कऽ राखलियै? पेरबा जे पोसने छियै एक खोप, भोरे खोप खोलै छियै, लोटा लए कऽ चलि आबैया लोगन छप्पर पर, से किया ने बान्हि कऽ राखै छियै? आँय अहाँ हमर छप कथी छियै, छप्पर धर्मशाला? बाप रे बाप, देख उलहन पर उलहन केना शुरू कए देलकै। पेरबो सबके लोक कोनो जोड़ी मे बान्हि कऽ गाय माल छियै, कोनो जोड़ी मे बान्हि कऽ लादि मे कुट्टी सानी लगा कऽ खुएबै आ रखबै? आँय की कए देलकै पेरबा गेलै तऽ? हैये तऽ अहाँके हम की कहलहुँ ये, 500 टका दए कऽ रोज पर राखि कऽ हम बाँसमे सँ बूट जे उखड़बेलियै तकरा हम एते लगत लगा कऽ घूरा करलियै, ताहिमे सँ अहाँ दीदगर जकाँ आबि कऽ आगिओ लए लेलियै, जरनो देखै छी तगारमे लेने छियै जे अपना अङ्गना अखनी नहि देखतियै तऽ अहाँ तऽ लए कऽ चलि जैतियै। आ उनटे ले कहलहुँ तऽ अहाँ उलहन आ उपराग दै लए शुरू करि देलियै। कहू तऽ एहिमे ककर गलती छै? गौ मैया, गौ मैया, एक रत्ती आगि मांगे ले ककरा एहिठाम के नहि जाइ छै कोनो कुछो पैंचा लै लए, तैमे ई फुसिया सनक आगि तऽ जरि कऽ कोयले ने भए जाइ छै, ओकर कोन काम पड़ै छै? कोन एहन सोना मनोरी लागल अहाँके घूर छी? अहाँ किया ने गेलियै? तऽ मनोरी लागल नहि छलै तऽ किया ने अपना दुआरि पर घूर केलियै? अहूँ जन राखि लैतियै, 500 टका तीरतियै, तब देखतियै आँखिसँ लुत्ती फेकैत रहै, तब ने बुझतियै केना होइ छै। ले कह, एते जे अहाँके घास काटि काटि लए जाइ छलै हमर आड़ि पर अहाँके बुढ़बा अहाँके बुढ़िया बड़ाके बड़ा अपन गाय मालके खुएलकै, अपन ओते दूध लागैत रहै से एको दिना एक डिब्बा देबो ने केलियै? आँय ओहि घास ओहिना आबै छै से कहियो तऽ? मङ्गनिएमे लोकके ओते खेत बाड़ी आबै छै? ओते घास काटे वाला सबके हम ठीका लगा देतियै तऽ ओते पैसा हमरा हेतियै। हे यै, आ हमरा बाड़ी फुलबाड़ी मे से तऽ एते जरना होइ छै तऽ बुढ़बा बुढ़िया अहीं के दैया, तऽ हम जाइ छियै रोकै लए आँय घासके हमरा उलहन दै छियै हमर बुढ़बा बुढ़िया से नहि घास काटि कऽ आनि लेलक आ दूध नहि देलक तऽ हमरा की सुनाबै छियै सभटा जरना तऽ अहीं लए जाइ छियै डाहै लए से नहि होइए टाट फरक सबटा टुटलहा भंगलहा जते सुखलहा रहै छै सबटा केहन के डाहि लै छै आ बाजै छै केहन दीदगर जकाँ। देखो कहिया कतऽ से उसारि के राखने रही एते राम कहानी हमरा उलहन दै लए ई गौ मैया गौ मैया सब आ एते जे एक सौ एकर धिया पुता जे हर बका आबैत रहै छै हमर धिया पुता जे खाइत रहै छै अंगना मे टुकुर टुकुर ताकैत रहै छै एक थारी भात परसि के दै छै तऽ लूटि लै छै से हम कहियो कहबे ने केलियै। ये दौड़ी के दौड़ी जे हमर जता कथी छै मिल आँय आबै छियै से पीस लै छियै खरड़ि लै छियै दालि आ छमकि कऽ चलि जाइ छियै अङ्गना ओहिमे टका नहि लागल छै से। आ चूड़ा कुटै लए अहाँ सब दिना समाट हमरे लए से लए जाइ छियै देखह केना बाजै छै। हे ये एहन जे हमरा उलहन दै छियै पौर सालके मन बिसरि गेलियै से किया ने बिसरबै अपना बेरमे सौंसे कोला जे हम रोपने रहियै कोबी कते जान लगल रहे कते लगत खरच खाद पानि कते लगल रहे बिया लगल रहे से अहाँके भैंस खुलि कऽ आ गोट गोट के खा लेलकै एकटा पत्तो नहि रहऽ देलकै किछो देलियै से कहू तऽ एको बेर गेलहुँ अहाँके अङ्गनामे कहै लए। अहाँके बरद नहि हमर मुसरी आ तोरी जे उजाड़ि देने रहै खेतमे से बिसरि गेलियै। तऽ मुसरीमे आ कोबीमे एके रंग लगत लगै छै से कहू ने मुसरी तऽ बुनि दै छै ओहिने खेतमे आ कोबीके कते जोतै छै कोड़ै छै तकरा कमबै छै थोकरा ओलै छै तब खाद दए कऽ कोबी रोपै छै ओकरा लगतसँ माटि चढ़ाबै छै। ए दालि कते महग होइ छै से बुझै छियै 400 टका किलोए दै छै आँय जाइयो तऽ बाजारमे किनै लए मङ्गनिएमे आबै छै। गौ बाबू सब गौ बाबू सब देखो केहन दीदगर जकाँ बाजै छै ओहि दिना बोला लेलकै एक कठौत कहलकै यौ ये दीदी कनि हमरा पूरी पका दिअ हम नैहरा जेबै एक दौरा पूरी पका देलियै अङ्गना चलि एलियै एक रत्ती हमरा फोन एलै से से कथी लए एक टुकड़ी हमरा देखैयो लए देतै केहन दीदगर छै। आ हे हम जे एक दौरी बगिया पका देने रहौ से एकोटा बगिया देलियै हमर धिया पुता टुकुर टुकुर ताकै छलै से खाय लए। देखी केहन के बाजै छै आँय एते सब दिन दै छियै तऽ कोनो बात नहि एक दिना नहि देलियै तऽ पट सिना उलहन दए दै छै आँय ओहि दिना जहाँ कोइ आयल ने मर मेजमान किछो कि चट सिना चल ओना दालि छौकेलकै पियाज मांगे आयल रहै से तऽ ओकर मोने ने छै गुणे ने छै। हैया पियाज के नाम लै छियै आ पर साल जे अहाँके देने रहू बैसाख महीना 5 किलो पियाज से बिसरि गेलियै लाबू हमर पियाज। हैया तऽ ओ तऽ पैंचा कहने रहू ने जे पौर साल बैसाख मे अहाँके हम 10 किलो देब तखनी कोन हिसाबसँ पियाज मांगै छियै अहाँ ये। हैया अखनी जे एते महग छै पियाज 300 टका किलोए भेटै छै अखनी की कहै छै हम जे ओते पियाज बेचने रहितियै तऽ कते फायदामे रहितियै से कहियौ तऽ। तऽ हम कहने रहू ने जे 5 किलो के बदला ओहि बैसाख मे अहाँके हम 10 किलो देब तखनी किया देब नहि देब। अखनी हमरा एहि सीजन मे हम बेचतियै ने अखनी लाबू हमरा 5 किलो प्याज दिअ लेकिन अखनी तुरंत हमरा चाही। देखी केहन कहै छै हमर प्याज दए दिअ हमरा से जे करछुल के करछुल नून लए गेल छियै अखनी तली घुरा के देलियै या कहियो किया देब अहाँके प्याज से। गौ मैया सब देखो सबटा उलहन नून तेल प्याज सबटा के उलहन आ ये ई उसैर उसैर राखने रे हमरा लगौ बाबू सब हे ये आ हमर बात बिसरि गेलियै एकटा मेजमान की आबैया दुआर पर दौड़ल आबै छै कहियो चीनी दिअ तऽ कहियो चायपत्ती दिअ दूधो कहियो कहियो लए कऽ माँगि लै छियै आ चाह बना कऽ पियाबै छियै देलियै या कहियो घुरा कऽ पैंचा माँगि कऽ लए जाइ छी। हे ये अहाँ जते हमर चाह पीने छियै अखनी जे हम देवालमे चीन लगा कऽ राखने रहितियै तऽ हमरा रहितियै ने भरि देवाल भए गेल पूरे घरे देवाल छड़ा गेल रहितियै तते दिन अहाँके चाय पियने छी कहियो हमरा कहलियै यौ ये कनि हमर चाय पी लिअ से कहलियै कहियो आँय चीनी चाय पत्तीके हमरा उलहन दै छियै। जते चाय न पीने हेबै तकर तकर 7 बार अहाँ तऽ हमर पैंचे घरसँ लए गेलियै चीनी आ चायपत्ती आ दूध। हे ये हमर जे ओते अथी घेरा जे चलि गेल रहए बाड़ी जड़ि छलै हमरा बाड़ीमे अहाँके छप्पर पर जे चढ़ि गेल टाट पर जे चढ़ि गेल ओते जे तोड़ि कऽ खेलियै छिट्टा के छिट्टा नैहरा पठेलियै दोस महीम लऽ कर कुटुम लऽ पठेलियै एको टुकड़ी के कहियो छौलको हमरा देखऽ देलियै? ए हमर सजमनि के लत्ती नहि चलि गेल रहे अहाँके छप्पर पर, तऽ केना के तोड़ि तोड़ि के खा लेलियै चोरा चोरा के, कहबो नहि केलियै बुझो नहि देलियै। देखो बाजै छै केना के। सीम चढ़ल यऽ ने, हम जाइ छियै सीम के ओतऽसँ लत्ती घीच के अपना छप्पर पर धए लेबै। नहि सम्हरैया तऽ राखि लिअ अपन छप्पर पर, कथी लए आबऽ दै छियै लोग छप्पर पर? बजैया केहन के, निमहै तऽ छै कुछो सँ नहि। एकटा कुत्तो जे पोसने छै भरि दिना रहै छै हमरे घूर लग बैठल, बान्हि कऽ राखतै से हेबे ने करै छै, आ बजै छै केहन। राति के जे एक रत्ती खड़ खड़ खड़ाबै छै दौड़ै छै पहरदारियो तऽ हमरे कुत्ते जाके कए दैया, आ कुत्ता कहै छियै। हैया तऽ खाइयो लए दै छी भरि पेट की, जहिया माछ मांस रहैया तहिया तऽ दुआरि पर सँ निकलबे ने करैया एको बेर, आ अपना तऽ एक साल मे एक बेर खाइ छियै। खाइ नहि छै तऽ भुखले रहै छै। इएह जेना दालि चाउर हमरा जोड़ि दै छै, घरमे खर्चा दै छै खाइ लए, ओहिना छै एहन लाल देह। हैये माछ मांस खाइ छियै? हमरा घरमे तऽ डेली आबै छै, कहियो माछ आबै छै, कहियो मांस आबै छै, कहियो अंडा आबै छै, 12 रंगके चीज। अपना तऽ तब कुत्ता धेने रहैया हमरे दुहारि हर बखत की। नौकरियो तऽ अहीँके करैया, अहीँके दुआर पर करैया की कुत्ता? तऽ सिखा देबै अपना दुआरि पर राखै लए तऽ नहि हैत, कथी लए आबऽ दै छियै? नरिया जे आबैत रह राति के बकरी पठरू के सबटा के मोकि देतियै, हमरे कुत्ता जाके बचा देलकै। देखो कुत्ता कुत्ता करै छी। खेतै तऽ हमर पहरदारी नहि करतै? नढ़िया के कहै छै जे जेना लगै छै इएह हमर एकरे कुत्ता जे छै ने से हमर धान के माल के बकरी के पठरू के रखबारी करै छै। हमर बुढ़वा छेबे ने केल छै तहिना ई करै छै। कहै छै जे देखो ए अखाड़ महीना जे ओते पानि पड़ै छलै आ रस्तामे जे थाल पानि रहै, ट्रैक्टर नहि जाइ छलै अहाँके खेतमे, से हमरे बरद लए कऽ जाइ छलै हर बरद जोतै लए आ खेती करै लए। हमरे काम लागै छै, हमरे लए आबै छै सब चीज लए मांगै लए। हये आ सबटा धान जे काटलियै आ नहि जे बोझ उघै वाला कोइ रहै तऽ हमरे बाबू जाके गाड़ी पर बोझ आनि देलक, से बिसरि गेलियै? तऽ खाइयो लए देलहुँ 2 थारी की। तऽ काम करतै तऽ खाय लए नहि देतै, बजै छै केहन क कहै छै जे। ए फोन जे आबै छलै ओते तऽ दौड़ दौड़ आबै छलियै, ये अहाँ अपन मोबाइलसँ कनि गप करऽ दिअ, ये एको दिना रिचार्ज करने हेबै हमरा मोबाइलमे, पैसो भरेने हेबै, देलियै कहियो टका? अपनेमे ने फ्रीएमे आबै छै मोबाइलमे गप करनाइ। आइये एक दिना 2 दिना हमरा वीडियो कॉल गप करा देलियै, आ एते जे हम टका देलहुँ पैसा से कहियो हमरा ब्याज देलियै से कहू तऽ? गौमैया सब पैसा टका के कहूँ ब्याज होइ छै? देखो बाजै छै केना कऽ, कोनो ब्याज पर लेने रहू से टका? तऽ ई नहि सुनने रहियै जे फोन आबै छै तऽ कहै छै रिचार्ज भरा दे, से कतऽसँ भेलैया ओ नियम कानून? गौ मैया गौ मैया गौ बाबू गौ बाबू, कथी लए लड़ाइ करै जाइ छ हे? हे कथी लए एना फतौरनी बनल छ दुनूटा हे? कथी भेलै आइ हे भोरे भोरे एना किया करै छ तोरा आरके हे? कथी आँखि देखलह हे? काकी की कहबनि, एते लगत लगा के घूर करलिए आ भोरे भोरे बड़का तगार लए लेलकै य, केहन दिदगर जोगा चलि एलै आगि लै लए, घूरो के बिगाड़ि देलकै, आगिओ काटलकै। कहलियै तऽ गो बाबू सब एको बेर अपना आगिओ नहि तापलियै य, कहलियै जाइ छियै सबटा काम करि लेबै, धियो पुतोके उठेबै आ तब एबै सब प्राणी घूरमे तापबै। 1000-1500 टका लगल छै घूर के लगत, आ से ई एक रत्ती कहलियै से गौ बाबू गौ बाबू कते उलहन देलकनि तकर बाते छोड़ि देथिन, तेहन खतुरनी छै से किया ने गेलियै कतऽ सिखने रहै। गौबा गौबा कथी लए लड़ाइ करै जाइ छै या नहि कह तऽ लोग मिलानसँ रहै छै ने। देखऽ तऽ कहाँ आओर ठाम लड़ाइ झगड़ा एना कतहु ने हम देखने छलियै। केना के लोग लड़ाइ करतै काकी से कहैत तऽ आइ हम 500 मे एकटा जन राखलियै, तकरा जलखै कलौ खाय लए देलियै, बूट करेलियै बाँस के, आ तब हम घूर मे मट्टी तेल दए के ओहि अथी बूट वाला घूर के पजारलियै यऽ ओकरे लए। उएह कहलियै तऽ लड़ाइ करऽ लगलै, तऽ ककरा एहिमे गलती छै, हमर कि ओकर? है तऽ कथी लए ओ एलै आगि मांगै लए कहऽ तऽ कथी लए देतै ओकरा आगि? लए कऽ ओते टका लगा कऽ ओते भीड़सँ घूर पजारलकै। अपना धियापुता अपना पहिले नहि तापतै आ पहिले पहिले लोगेके दए देतै आगि। आँय कह तऽ ई सब नीक बात नहि छियै। पहिलुकबा आगि लोकके देतै? एते दिना हमरा आरके 80 बरस बूढ़ भए गेलियै, कहियो ने आगि देने हेबै पहिलुकबा लोकके। वएह गप कहलियै काकी हम तऽ कोन जुलूम वाला गप कहि देलियै से हमरा एते लड़ाइ करलकै से कहैत तऽ। नहि, ओकरे गलती छै, तोहर गलती नहि छै कनिया। सएह देखथिन बैठैत काकी बैठैत, हिनके संगे संगे हमहूँ तापि लै छियै आगि। गौ मैया गौ मैया, हे एक रति आगि की मांगे ले एलियै ई तऽ बाप रे बाप सौंसे राम कहानी जतेक रहे उलहन अथी सबटा आइये हमरा उपराग दए देतै गौ मैया सब। ई बुढ़िया केहन के एलै बीचमे तोरा लए तोर सना मोरा लए मोर सना करै लए। देख कुटनी बुढ़िया कुटन पान खरी करैत रहै जे सब दिना। ऐ तऽ बुढ़िया की केलक से बुढ़ियो से लटकि गेलियै ये? आँय बुढ़िया एना कहै छै तोहर गलती नहि छौ, ओकरे गलती छौ, आगि मांगै लए एलियै हम नहि सुनलियै से। कंसो केना लै छै? अपना बेरमे कंसो लै छै आ बुढ़िया केना के मुँह झाड़ि झाड़ि बाजै छै। एहन झुल झुल बूढ़ छै बुढ़िया आ तकरा पर केना के आँखि गुरारि गुरारि के बाजै छै। आँय बूढ़ भए गेलै, नक लागले छै। देखो केहन के एलै कहै छै गो बाबू पहिलुकबा आगि केना के लोक के दए देबै, अपशगुन होइ छै। बाप रे बाप, भागलक नहि ई बुढ़िया एहिठामसँ। ये किया भगबै छै ये? हम चाय पियेबै बुढ़िया के तब जा देबै। आँय अहाँके अहाँ दुआरि पर गेल छै, अहाँ भगबै छियै? अपना जे रामायण पाठ करना रहे से सबटा हॉर्न स्पीकर हमरे अंगना दिसर घुरा देने रहे, धए कऽ कानमे हो हल्ला होइ छलै, आवाज कुछो सुनबो ने, कते हमरा कानमे डिस्टर्ब होइ छलै। आँय से तऽ किछो कहबो कहियो कहबे ने केलियै, कते डिस्टर्ब करै छलै हमरा, से बाजबे ने केलियै कुछो। गौ मैया गौ मैया, आब नहि रहब, ई सब नहि रह देत गौ बाबू, मारियो न दिअ, हम जाइ छी गौ बाप। देखलखिन काकी हिनको उलहन दए देलकनि, केहन खतुरनी छै। आँय कहिया कतऽ रामायण पाठ करने रहथिन से केना ककरा मन पड़ि गेलै? आँय रामायण पाठ करै छै लोक तऽ दहाँ दिस हॉर्न घुराबै छै तऽ सौंसे गामके लोक कहाँ किछो कहलकै? एकरे टा डिस्टर्ब भेलै, एकरे टा कान एहन एडवांस छै, डिस्टर्ब भए गेल एकरा। तऽ अपने टा अंगनामे केना स्पीकर गाड़ि देलकै, हमरा अंगना दिसर कथी लए घुरा देलकै? अपना करै छियै तऽ नहि लोग अंगना के अथी सुनैया, अहाँके आवाज के मुनि दै छियै स्पीकर के। बाप रे बा, कतऽ से एहन सीख के आयल छै तकर थाह नहि छै, केहन छै। आँय हमर बाबू के फुसला फुसला कते चीज ई लेलकै, कते दूध खेलकै। अपना जे एक एक महीना नैहरा चलि जाइ छै बुढ़बा दौड़ल ये हे हमरा घरमे खाना नहि पाकलै, बाप रे बाप भूखले छी, कते एक्टिंग करै लए जानै छै बुढ़बा से। एक एक दुइ दुइ टा चारि चारि टा के की कहै छै एते मोटका मोटका खुदी के रोटी, ताहि पर से बैगन के चटनी, तऽ हे मरचाइयो एकटा दिह कचका, तऽ ओते खुआ खुआ कऽ भकना बना देलियै एकर बुढ़बा। कथी छियै? आ बुढ़ियो केहन फटसिन बाटी लए कऽ चलि आबै छै लाठी लऽ कऽ टुगरल टुगरल, कान सुखाइए एक चूरू दिअ पानि, एकटा चाहो पिया दिअ। केना केना बुढ़िया आबै छै बाजै लए। कथी छियै हमर घर होटल छियै? फ्रीमे आबै छै? होटल खोलने छियै? कहै छै जे केहन नटिनिया छै, केहन के उलहन दै छै। अपना जे धिया पुता के खाना नहि बनल रहै, स्कूल जाके लेट के तऽ हे दीदी कनि दियौ दालि, कनि दियौ तरकारी। कथी छियै होटल? फ्री सेवा चलै छै? आँय दालि आ अथी तरकारी मंगनिएमे आबै छै? अपना जाइमे कहै छै होटल खोलने छै, हम कथी फ्री सेवा करने छै, दान करै छै लोकके। देखो केना खतुरनी जकाँ बाजै छै, अखनी तऽ मन होइ छै की न क्या दी। ए बाप रे परदेश बाप, वाली, बाप रे एक रति आइ की मांग गेलियै, ए देखो परदेश वाली, केना हमरा से लड़ै लए झोलपट्टी फिर गेलै। वाली, ए हाँ, महाजन। परदेश वाली, झोलपट्टी वाली। नमस्कार महाजन, नमस्कार। की अहाँ चलि एलियै नमस्कार, झोले मे? नमस्कार। नमस्कार यौ, नमस्कार। बाप रे बाप, दुनू टा तऽ भिड़ल छ फगुआ खेले ला। कथी छियै फगुआ छियै? आइ खेले लेबै फगुआ। आरो तोरी के की भेला से? की भेलै से आगि लाबै लए गेलियै पैंचा, एक रति कहलियै घूर पजारबै, ताहि खातिर एते हमरा उलहन देलकै ये भोरे से। बाप रे बा, हमर तऽ आइ जतरा बिगड़ि गेल, जतरा मे खतरा भए गेलै आइ। बाप रे बाप। बाबू रे बाबू, आगो खातिर उलहन? की कहब महाजन, हम घूर करली अपना धिया पुता खातिर न, से ई हमरा कहै छी छीट के बीछ लेलकै या तेहन नटीन छै। गौ मैया गौ मैया, केहन भौनियाही छै गौ मैया सब, यौ उल्टे महाजन। झगड़ो देखो। सीताराम सीताराम, भोरे भोर पराते काल दुनू आदमी बेरा बेरी बजे न कर लकै, मारलिए पिटलिए जना तहिना ई भौन केना क्या देलकै। ए वना नहि बजे न तऽ ठीके तऽ कहै छ, ओते मेहनत से घूर केलकै तऽ तू पहिने पहिने ओहिमे सागि लेलक, कथी लए गेला? देखो यो केना ओकरे दिस बाजै छै। हेलो महाजन, अहाँ देखने रहियै नहीं दुआर पर सन ओहि जन के आनलियै, 500 रुपया लेलकै कि नहि लेलकै से कहू तऽ। तऽ 500 से कम आइ काल्हि जन काम करै छै कतौ? ए हमरा एहिठाम से जते चीज लए जाइ छै पैसा उधार से एखन तक हमरा देबो ने केना छै, कहियो देबो ने करै छै अथी पैसा, आ से एक रत्ती आगि लाबै लए गेलियै ताहिमे ओते बात हमरा कहतै। ए तऽ पहुल के आगि लेबह, एक रत्ती तापि लेतियै तब लेता तऽ की हेतियै? पहुलका आगि से पछुलका से की भए जाइ छै? ओ आगि अय्यो आगि महाजन छियै। हे, 2 किलो तेल देलियै ओहि घूरा मे। कोनो सोना छियै? गो बाबू गो बाबू, एको बेर नहि बाजऽ दै छै गो। किया बाजऽ देबै से? आ तू दुनू टा तऽ हमरा नहि एको बेर बाजऽ दै छह। हैया चुपू न, महाजन आयल छै कमती मे, दुनू गोरा के गप सुनि के महाजन कोनो पंचायती कर देत, ये कथी लए एते हल्ला करै छियै? हाँ मुँह देखल पंचायती करै छै, की पंचायती करतै उ? ए एना कथी लए बजै छ? एकटा बात कहता झोलपट्टी वाली। हाँ कहू ना दुईटा बात। आ हम जे 10 टोल में लोग के कर्जा बर्जा समय कुसमय पर टका दै छियै तऽ कहाँ ककरो उलहन दै लए जाइ छियै से कहता? तऽ अहाँके तऽ बियाह सूत अहाँके सब अहाँके फरिया दैया लोक की? अरे तोरी के तऽ कर्जा दै छियै असले खातिर कि ब्याजे खातिर कि तऽ फरियेतै ने लोक? आँय, आ तोरा सब अड़ोस पड़ोस में जे रहै छ तऽ समाज में एहिना होइ छै ने, उ ओकरा से मांगै छै, उ ओकरा से मांगै छै, लेनदेन चलिते रहै छै, तकरो उलहन उपरा के झगड़ा पसारि देने छ। तऽ कोन एहन चीज संपत्ति ओकरा से हम मांगि लेलियै पैसा, आगे ने मांगलियै? आरो तोरी के तऽ ओहो तऽ ठीके कहै छ ने, 500 टका जन के देलकै बूट उखाड़ै लए, 200 टका के मट्टी तेल देलकै, तब आगि पजारलकै, एको रत्ती तापबो नहि केलकै, तू चलि एलह ओहिमे से निकालै लए। महाजन यौ, भनसा करके खाय लए देलियै, जलखै केलहुँ से तऽ कहबो ने केलहुँ अहाँके। आहा हा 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 हा, देखऽ तऽ। ओ मैया से एते दिना बुढ़िया अपना चलि गेलै नैहरा, बुढ़बा बुढ़िया के ओते जे क्या क्या खुएलियै से कतऽ गेलियै? देलकै हमरा किछो? आँय ओहिके सट्टा मे ओते दिना बगिया पका देलियै, एकटा देबो केलकै खाय लए? तोरो बात तऽ ठीके छ। आँय परदेश वाली, सजमनि के लत्ती चलि गेलै छप्पर बसे तऽ काटि काटि खा लेलकै तोड़ि तोड़ि कऽ। आँय परदेश वाली, तऽ ओहो जे ओते केलकै तऽ एक रत्ती आगे निकालि लेलकै तऽ की भेलै जे तू एते उलहन उपराग दै छ? महाजन यौ, पहिले वएह उलहन दिअ लगलै, ओ अपने बात टा कहलक, हमर गप कहलक कुछो? आँय झगड़ा केना के भेलै? अरे झूठे कहैया महाजन यौ, हम तऽ किछो ने बोललियै, कहल गेलियै आगि लाबै लए, ओतऽ से कहै छै हाँ के छै आगि लै लए, पहिनुकबे आगि तोरे दए देबो, एते हमरा जरना बूट आनलियै, जन पकड़लियै, 500 टका रोज देलियै तऽ खुएलियै, ओते मेहनत पड़ल छै, ओते खर्चा भेल छै ओहि घूरमे, ओहि आगि खातिर ओते हमरा उपराग देलकै यौ महाजन। ए जाड़ा महीना में घूर सबके चाही, घूर में लागत लगै छै, कते लोक के तऽ देखै छियै टाल में से लार खींच खींच के डाहै छै, लेकिन ओहि घूरे खातिर लड़ाइ केनाइ कते नीक बात छियै। ए तऽ हम ओते मुर्गा जे पोसने छलियै ओकरा बाड़ीमे जाइ छै चरै चरै लए, तऽ मुर्गामे हमर लगानी नहि भेल छलै, ओते अंडा जे दै छलै ओकरा बाड़ीमे पारि दै छलै तऽ अंडा तैर तैर कऽ भननिका खा लै छलै। ए तऽ तोहर मुर्गा कथी लए ओहन छल जे पोसै छल तू आ अंडा जाके दै छल ओकरा बाड़ीमे, ई कोन बात भेलै? तऽ एक रति चरै लए चलि गेलै तऽ कोनो माल जाल छियै ओकरा बान्हि कऽ राखबै? देखै छियै महाजन, अहाँके सामनेये मे कते ठोर पर बड़ी पकै छै, एको बेर बाजऽ दै छै हमरा? हमर भैंस जे लागै छलै ने महाजन, जाबे छाँकी नहि देने रहियै ताबे सबटा बुढ़बा दूध दुहि लै आ दे आबै ओकरे खाय लए, खिरसा खाय लए, तऽ कथी कहै छै चाय पियै लए। चुप रह न। ओ मैया गो मैया, केना के घौना पसारि देलकै भौनिया ही गो, देखो। ए एकटा बात हमरा कहत, 1 टका 2 टका में सलाई भेटै छै, 5 टका में लाइटर भेटै छै, कीन लेबह तऽ ई औल झोल हेतै? आँय 1 टका 2 टका खातिर तू सब एते बड़का की कहै छै जे झगड़ा पसारि देलह? अड़ोसिया पड़ोसिया में एकटा चीज के ककरा ने ककर कोन जरूरी पड़ै छै, आँय से कहू तऽ? आगि मानि लेलियै तऽ कोन बड़का बात क्या कहि कोनो देलियै? बड़का बात नहि भेलै। अड़ोसिया पड़ोसिया मे, गाम मे सबके सबके काम लगै छै, समाज मे सबहक काम सबके लगै छै। आ एकटा आगे खातिर, एकटा पानिए खातिर, तऽ मुर्गे मुर्गे खातिर एना लड़ाइ करबह तऽ हेतै? अखनियो देखै छियै महाजन, हमर सीम जे छै ने, ओकरा आधा छप्पर चलि गेल छै। कहली की हेतै, पड़ोसिये ने छियै। कथी लए चढ़ धल तू अपन सीम के ओकरा छप्पर पर? काटि देबै महाजन, लत्तिये काटि देबै। आब नहि लत्ती कथी लए काटबह? बाँस फड़तै तऽ रहतै ने बौसरी बजतै, एको रत्ती गुण हम तऽ अपनो छेबे सजमनि नहि के करै। लत्ती काटि देबै, आ ओना तऽ बुढ़ाइए गेलै। ए, दुनू गोरा बरबर के फाटि के खैया। ई झगड़ा बंद करब अखन से। किछो बाजल तऽ फेर कथी लए? ए झलपट्टी वाली। हाँ महाजन। ले, 10टा टाका हमही दै छियै, जा लाइटर कीन लिह, आगि पजारि लिह, घूर चुप, झगड़ा बंद कर। तब लोक कहै छै कोनो बेजा। गाम घर मे मर महिला सब घर मे जे बैसल खाइ छै ने, तऽ 17 जन्म के बात याद राखलक, आ उ ओकरा चुगली, उ ओकरा उलहन, उ ओकरा उपराग, आ बिना मतलब के झगड़ा केलक। जाड़ महीना मे तऽ लोक ढेंग दै छै, लकड़ी दै छै जे केना के लोक आगि तापतै, नीक से रहतै। जगह जगह चौक चौराहा मे घूर करै छै लोक जे 10 आदमी एतै, आगि तापतै। आ ई सब एक रति आगि खातिर तऽ पहुलका आगि, तऽ पछुलका आगि, तऽ सीमा लत्ती, तऽ मुर्गा मुर्गी परबा, सब चीज के उकटि पुकटि देलकै। देख, ई अखन से कोई कुछो बाजल तऽ फेर देख लह। बेस तऽ श्रोता लोकनि, आजुक नून मिरचाइ एहिठाम समाप्त भेल। आजुक कार्यक्रमसँ हम मुनचुन प्रिया